तऽ देख कऽ दृश्य चकित भऽ गेल। जकरा ओ भरि बाट राक्षसनी, कुलटा, कुलटा, कुलक्षणी इत्यादि उपाधि दैत आबैत छल, की देखै छथिन तऽ एक हाथ में झाड़ू, एक हाथ में फिनाइल लेने हुनका आंगनक नाली के साफ कऽ रहल छथिन। बौकू बाबू के नित्य आंगन आबैत काल ओ नाली के गंध लगैत छल, तें प्राणायामे करैत अबैत छलाह। मुदा आइ आइ तऽ खुलि कऽ साँस लेलक। आह, सोचऽ लगला, आह, एहने एकटा सुलक्षणा संस्कारवादी यदि अपना घर में रहितै तऽ नित्य एतेक गदकिच्चन नहि होइत। ई हमरा आंगन में की भऽ रहल अछि? ई बच्चा आयल और कहैत अछि जे साफ सफाई हमरा लोकनि के सामाजिक जिम्मेदारी अछि। ई सामाजिक जिम्मेदारी हमरा आंगन में निर्वाह करबाक कोनो जरूरत नहीं छै। जो सामाजिक दायित्व पूरा करऽ के होय तऽ सौंसे गाम पड़ल छै। एकर कहब छै जे सब बीमारी के जड़ि गंदगीये थी, ताहि लेल साफ सफाई आवश्यक अछि। से बात ठीक छै, मुदा एकरा कहियो जे हमरा आंगन से चलि जाय। मुदा ओ तो नीके काज कर रहल अछि आ नीके बात तो सिखा रहल अछि। ए, से बात मानलहुँ अहाँके हम, एकरा कहियो जे हमरा आंगन से चलि जाय। ठीक छै। ए दाई, रह दा, तू एखन एहिठाम से चलि जा। काकी, ई नाली के अंतिम भाग रहि गेल अछि, एकरा जे हम झोड़ा दै छै अहाँके आंगनक काज खत्म। रहे दहक दाई, हम सब अपनो आप कऽ लेब, तू एखन जा। ठीक छै काकी। हाँ, हम कऽ लेब। लिअ, चलि गेल। अब जल्दी से भोजन कराओ। जा, लेकिन भोजन कहाँ बनल अछि? हमहूँ सब तऽ इम्हरे लागल रहि गेलियै। कनि काल बैसू, हम बनबै छी। ई छौरी चलते हमर घर बर्बाद भऽ जायत। बैसू बैसू, हम बनबै छी, बनबै छी। बाबा यौ, हमरो बड़ जोर से भूख लागल अछि। अरे जे नहि करत ई सब, हिनका सब दुआरे आब हमर घर तहस नहस भेले अइ। देखियौ बाबा यौ, ओही मौगी के जे अपना आंगन आयल छल, लाल काकी के बाड़ी में की तुम कह रहल छै? हो हो हो, हुनकर नेबो गाछ में दवाई छीट रहल छनि। हाँ बाबा यौ, लाल काकी के नेबो गाछ पर कीड़ा सौसक करत अछि, कतेक बेर तऽ हमरा सबके काटियो लेने अछि। अद्भुत महिला। की कहलियै बाबा? किछु नहि कहलियै। जा दादी के बजेने आबह। ठीक छै, बजेने आबै छियै। दादी, दादी, दादी। कोनो काज तऽ ओ बेजान नहि कऽ रहल अछि। की कहै छी? हे देखलियै ओहि बंगाली लड़की के देहक पानि? बंगाली नहि, देसिये अछि। ई बात नहि मानि सकै छी रे, ओ पानि एहिठाम कतऽ सँ पाबी? ओ बंगाली नुआ देखने नहि बुझियो, ओ मैथिल थिक, कमलपुर घर छै। ये बंगाली वा पंजाबी रहै तऽ सबटा बात छैसते, मुदा मैथिल बच्चा भऽ कऽ एहन कनकच्छल काज दा। ए देसी मुर्गी आ विदेशी विदेशी बोल। साफ देखियो। ए ओकर माय बाप छै कि नहि? आकि कुमारिया अछि? हम पूछने रहिए, ए दाई तू एहन सुंदर छै, बियाह किया न करत छै? तो कहे लागल, बच्चा जन्मावे वाली देश में बहुत गोटे अछि, एखन सेवा करे वाली की कमी छै, ताहि लेल हम स्वच्छता के मार्ग अपनौने छी। ये ओ सब ई कह कोना लै छै? हम पूछने रहिए, के दाई तोरा इत बेटा में एतेक बुद्धि कोना भ गेला? ताहि पर ओ की कहलक? किछु नहि, हंसे लागल आ नाली के सफाई में लाग गेल छै। हे अन्य देशी रहैत तऽ सबटा बात मानि लीती, मुदा मैथिल भऽ कऽ एते शान देखाब से कोना मानि लेबै? ई चाली भऽ कऽ साँपक देखाउस करै छै आ कहियो कि तेहन सन भऽ जेतै ने आ साँप फुचफुची बाहर भऽ जेतै। अच्छा छोड़ू, चलू भोजन करू। चलू।